छियै। जतै नहि तऽ खाली ससुरे में बैठल रहू। तेना बुझाइ घरे कोनो कामे नहि है। सब काम धाम हम कऽ के आयल छी, सब टंकी नहि पसारू। आ नहिरा नहि जेबै तऽ नहि हैत कोनो गुंजाइश। होतै, लेकिन माय के देखला बहुत दिन भऽ गेल। तऽ माय के देखला एक बाजी कहि दब आदो के लऽ के अबियै तऽ फटाक दिन कहलक चलू। तऽ कथी करे, अहाँके कोन काम है? ए सकरी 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 पंडौल सकरी पर कतऽ जेबै भाई? अच्छा ई नहीं जेता था। ए सकरी पंडौल सकरी पंडौल आबे जाओ आबे जाओ। ये कहाँ पे है? ए कतऽ से लेतै नहीं लेतै, आब आदमी भेटतै तब ना। सकरी पंडौल सकरी पंडौल चटिया तोरी के ई तऽ लवली बुझाइ है। लवली है कथी आर कहै छै, चलू ना। नहीं कुछो। हाँ, कथी कहलियै? कथी है? बौआ ला तऽ सनेसे नहि लेलियै। सनेस? हाँ, लऽ लू ना। हेतै लिअ, हम लऽ कऽ अबै छी जल्दी। हाँ, हेतै। अहाँ कथी करै छी ओतऽ? हम ओते काल से बचबै छी, अहाँ कतऽ चलि जाइ छी? अपन घर पर जने जाइ छी, कतऽ जेबै? रहऽ दियौ ने, चलू ने, अपना सब बतियाइ छी। भगवान देख लेते फेरो तऽ। बहुते दिन भऽ गेलै, अहाँ चलू ने। एकरा कहने छलै एतऽ ही रहै लए, फेर कतऽ भागि गेलै? तो कतऽ देखेबो नहि करे। हम एहि दुआरे कहै छी, हम तोरा जरे नहि जेबऽ तोर मतार घरे, तऽ जबरदस्ती लऽ के चलि गेल हमरा, कहलक चल। कतऽ गेलै देखेबो नहि करे। जाइ छी तकै छी, भेटलै तब देखेबै एकरा। अहाँके फोन करै छी तऽ फोन नहि उठैया। ये घर में रहै है मोबाइल, आ कतऽ से हम अहाँके फोन करू? शादी के लागी हम अहाँके कथी कथी कहने रही जे शादी हेतै अपना दुनू गोराके एकदम मजासँ होतै, आ ताहिमे अहाँ हड़बड़ा के कऽ लेली शादी। केना नहि कऽ ले, मतार बाप के इज्जत पड़तै बात, तऽ केना नहि कऽ लेतै बियाह? ओ बियाह तियाह छोड़ू। हाँ। हमरा जरे चलू। कैला? टेम्पू चलबै छियै, टेम्पूमे बैठा कऽ पूरा दुनिया घुमायब अहाँके। स्कॉर्पियो में घुमै छी तऽ कोनो बात, टेम्पू में घुमबै छी? तोरा चलते हम जीव नहि सकै छी। हम तोहर यादमे दिन राति पागल भेल रहै छी, तू ओकरा संगे केना खुश रहै छी? केना नहि खुश रहता? बियाह भऽ गेलै हमर, घर वाला ऊ है, हमरा बिसरि जाओ आब अहाँ। तोहर याद अबैया गे हम गे, मनो ने भाबै गे, हम कतनो भूललियौ गे तैयो भूलि नहि पैलियौ गे। चुपू ना। तोरा चक्कर गे सबके छोड़लियै, टेम्पू हाथ तोड़ चलबै दू। छी गे, आ हमरा से जे प्यार मिलो गे लवली, नहीं मिलो ओ बंठा। हाँ, हमर से। घर वाला बंठा नहीं कहू, हम कह देली। बात बुझ ना, याद कर जहिया कुमार रहलू आ पिहवा से पहिले हमार रहलू। कत कपार फोड़ रखन तो ओना नहीं करू तो बाते ने बुझे है। तू याद कर जहिया तोरा पिया नहीं रहौ तहिया हम रहियो पिया, अखनी तोरा कथी भऽ गेल? अखनी वो है तो वो हमर पिया भेलै, अहाँ नहीं भेली। नहीं तो याद कर, तो कैले तो हमरा छोड़ के तू दोसर के कऽ लेले? जब ओतबे प्यार छलै हमरा लागी तऽ कैला गेली पंजाब हमरा छोड़ के? बियाह करती ना। पंजाबो चलि गेलियै तऽ तोरा बिना नहीं जी सकलियै। ए तै पता एक साल पहली तब हम बियाह कऽ ले। बाप याद कर, तू हमर बनि जो। हम नहीं बनै छी। तू हमर बनि जो। नहीं, हम के ये माय गे। अयन कथी चले रास लीला? तू हमरा कहली सनेस लाबै ले, आ तू हमरा से आबै से पहिले तू बड़का सनेस लऽ लेलियै। नहीं सम आ, ये माय गे, माय गे। की होइ छलै यार? कथी होइ छलै यार? बोल ना, बोल ना। ये माय गे। कथी होइ छलै? कथा कथा है ए, हाथ न लगाबे सकै छै, पहिले कहि दै छियौ। तो कथी बुझै छी? ई हमर घर वाली, तऽ तू ओकरा कन्हा पर हाथ धरले कोन कथी के लागे? तोहर घर वाली आइ बनलौ हँ, हमर लभर दिन जिंदगी भरि है। तऽ तोहर लभर जहिया छल तहिया, आइ नहि ह। हाँ, ठीक बात कहै तऽ कथी? ठीक बात छै। कथी रे कहिया गेल छली? बोल ना। तोरे मारि सकै से कहि दै छी। हमर ओ घर हमर वाली दिल के टुकड़ा है। हमर घर वाली चाहे मारि दिए चाहे काटि दिए, तो आइ कोन मतलब? ए एकटा सिंदूर लगला से तोहर घर वाली भऽ गेलौ? हमरा संगे संगे घुमाबै छलियै, पियाबै छलियै, पानी पूरी खुआबै छलियै। ता पानी पूरी वार वाला सब चीज गेलै। सब चीज चलि गेल। हाँ। एक सुन ना भाई, भाई बन जे बन, जे भेलै से भेलै, हमरा दोस्त बनि जो। जेना लड़की सब रहैए दूगो सौतीन तहिना अपने दुनू गोटा बनि जो आ ओकरा पर रह। हमरा उ सब नहीं बने के, रुके के हम बहिन के फोन करै छी। नहीं दीदी के नहीं फोन करू ना। आ चुपचाप रहो, आ एक लबत नहीं बात सकै छी, बुझलियै ने? कोन पहाड़ तोड़ देलियै, नहीं करू ना फोन। हेलो दीदी, कनिका बाजार में आओ तो देखियो अहाँके बहिन कथी रासलीला नचौल, जल्दी से आओ। हैया आबे है। ने अहाँ चलि जाउ घरे आ हमरा एकरा संगे लऽ कऽ जाइ। हम कैला जेबै घरे, हमर घर वाली है ने, तऽ हम कैला जियै? ओकरा बिना हम जी नहि सकै छी, बाँचि नहि सकै छी हम। आ मारबै एकटा थप्पड़ ने कि चारू दुनिया नचा दो। आब अहाँके दीदिया घरे छोड़ि दै छी, हम अतही रहब, हम अपन घर जेबै। सुनू ना, नहीं अहाँ नहीं इम्हरे ये सीधे चलि गलती जाउ भऽ ना। गेलै, हम नहीं कुछो कहलियै, ई कहलकै जे हमरा होइते होइते तू आ दोसर बॉयफ्रेंड रखै छियै। के कथी भेलो? ई तो रौदा में तो खड़ा भऽ के कथी करै छै? आइ आइयन पहिले दुर्दशा देखै ले कत्ता एन्नी एन्नी एन्नी। के? या या ई तऽ एका दुनू के जोड़ी मिले है ने। हाँ, कथी कहै छी मेजबान अहाँ? हम कथी कहै छियै? तू कतऽ से एली रे? हम टेम्पू चलबै छलियै चौक पर। दीदी एकरा दुनू के फेर से कन्यादान कऽ दू। नहीं मेजबान के हम बात कर छै गे। आय कथी करै छै गे? कुछो नहीं भेलै, कथी से हमरा कहू तऽ? अहाँके बहिन हमरा काबू में नहीं रहे है, हमरा से अगाड़ी उड़ि उड़ि के नचे है। माय गे माय, कनी साफ सुथरा से कहू ने, भेलै कथी? ई कथी करै तऽ? नहि कुछो, हम छलियै टेम्पू चलबैत, हम लवली के देखलियै। हाँ। कहलियै कनिका बात कऽ लै छी, बात करऽ लगलै ताहि कालमे आबि गेल। हम नहीं, ई बजलकै हमरा। कथी भेलै? कथी बात केलकै? देखियौ अहाँके बहिन हाँ। हमरा कल के घरे लागी सनेस नहीं हाँ। जब के ला के आओगे, हम लाबै ला गेलियै तऽ अहाँ एलियै सनेस लऽ के तऽ ई गायब। माय गे गे, तोरा दिमाग नहीं हो? नहीं है के ई कहल के बात करती ओना के ते बात करते। अरे चढ़ बारे तोरा कनको मन नहीं भेलो त पिता खैली तैयो एकरे गार पर ए हम दीदी। अच्छा थुथुर छै। ए दीदी, गोर लगै छी। दीदी एकरा नहीं कर मुंह थोड़ देबो। ओकर बियाह भ गेल, ओकर सुखी संसार हो, दाम्पत्य जीवन हो, त तू कहला टांग अड़ाबा पीछे। आ दीदी नहि, ओ ओकरा लगमे सुख नहि कऽ सकैया, ओ हमरे लगमे सुख कऽ अरे सकैया। सार तू ही ओकर रख जो जो, हम छोड़ दै छियै। नहीं नहीं मेजबान होला नहीं करू है, गोर लागै छियै कि एक नंबर के आप लोग के लफुआ छोड़ै छै, एहि दुआरे तो ओकरा घर में भेलै। तो बात अखनी दीदी लगलो जैसा सा। आ दीदी एकटा बात मालूम छै? ओ कतऽ है चौक? आ चौक से एनी आबि के लप लपा लप करे छाल। मागे ओकरा नहि कोन को मारू। दिमाग नहीं हो दीदी, घर ओकरा वाला नहि- के सामने में ओना तू लप लपास करे छै, घर वाला के लाज नहीं होय तोरा? वो कुछो नहीं के आगि ले सी क्या? हम आगि लेते छियै तऽ रहू अहाँ अतही, हम जाइ छी, नहि रहबै हम। मेहमान यो, मेजबान यो, चलू चलू हमर घर हाँ, चलू, चल, एकरा चल, चल, अपने घर राखू, हम नहि रहबै। दिमाग कोन कोन आइ रे कहि दै छियौ, ओते खौफ फूकल हम तऽ जो बियाह कऽ ले, कल कुमर छले रहबे, जो ने बियाह कऽ ले जो, हमर बहिन पर नजर लगल तऽ टंगरे चीर देबो, कहि दे चल। लवली। चल। लवली। कथी कथी के लवली? मारबो या तऽ मुँह काना मुँह भसका देबो। ओहि के बाद ओतऽ देखा पड़ले ना तऽ एके लात में उल्टाइए देबो, कहि देलियौ, चल घर चल। याद कर जहिया कुमार रहलू आ पियाबा से पहिले हमार रहलू।